सोना साटा दुनिया दीनानाथ हे घुमै छ संसार हे घुमै छ संसार बाझिना सुपाले ने ठाड़ा छै छठी मैया करै छै गोहार छठी मैया करै छै गोहार सोना साटा कुनिया दीनानाथ हे घुमै छ सार हे घुमै छ सार कतऽ छी? यै अहाँ अपना पुतहु सबके नहि लऽ लिअ गई तऽ या गई देखियौ कहने छलै या माय जाउ आ हाथ उठतै तऽ कह लेट भऽ गेलै जाउ ने ले आउ ने तऽ जाकऽ तुरन्ते बेटा बोला गेली आ लऽ कऽ एली देखियौ हमरा बुढ़िया एक नंबर के कहल के हमरा कनिया जल्दी जल्दी तैयार होवा घाट पर जाए पड़ते साँझ में रात पड़ल जाए एको बाजी एलै यावा दी यावा दे बुढ़िया के हम जेबे ना ओ कनिया या कनिया चल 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 लेट भऽ गेलै देख ने अखनी आदमी सब अबिते है चिंता नहि कर चल चल ने कथी चल एक घंटा से तो तैयार भऽ के बैसल छी मेकअप ताले डाल भऽ गेल हमर तऽ मेकअप तो देखबऽ जैता कि छठी माई के दर्शन करऽ जैता से बात नहीं है साँझ में सबके कनिया सब चलि गेलै आ हम राति भऽ गेलै हमरा के देखतै चल न देखऽ के की बात है घोघ तैन ला चल चल से तऽ हम नहि जेबै जाउ है तो हमरा नखरा देखबै छै घोघ तैन चल गोते डरामा नहि हम सहऽ वाला छियै उठ जा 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 जाइ छी जल्दी चल हमरा ने चिन्हले हैं हम कोन माटि के बनल छियै से बर्तन बढ़िया से हाँ अब नीचा तक ल कर लो घिसिया घोघ घोघ के अखन के हम ठोठरी चाबि कऽ हम मारबौ से कहि दै छियै चल घाट पर चल हाँ हम तोरा कहै छियै डटै छियै तऽ तोरा मनमे दुख बुझाइ है लेकिन सुनि ले संस्कारी पुतोह केना बनै है वो बात तोरा सीखऽ पड़तौ तब ने एहिठमन वास करबा मुँह झाप आ कहबह तऽ बजिह ने मुड़ी डुलै चल छठी मैया गंगा स्नान हे चलल छठी मैया गंगा स्नान हे एती एती जरी सब गोरा घाटे पर। मैया कहाँ लागल देर हे एती बैठा जा एती गोर लाग गोर लाग छठी माई के। मैया कहाँ लागल देर हे आया दीदी ये अपना सबके घाट पर डीजे नहीं है ताकि भरि राति गीते गबै गाबे तऽ पड़लै ने तऽ गाबे पड़ै है लोक गबै है कहलक एहिमे घाटा थोड़बे है नहि जते हुनकर जाके गबै हुनकर सेवा करबै तते पुण्य मिलतै हँ कनिया के लऽ कऽ आबि गेली है चलि जेबै। कनिया कनिका देखैत रह नव कनिया है हँ गोर तोर लगा दिया हँ हम तुरन्ते गेली दीदी तुरन्ते ये जल्दी आबि हँ, तऽ तुरन्त अहाँ पाँच बेगर नहि निमन लगतै गाबे मे ने फेर हुनका अहाँ आयब ये अबै छी तऽ दू घाट के गाबि देबै हे देखियौ ने कलकतिया वाली दीदी के पुतोह बहुत संस्कारिक है देखियौ ने घोघ एते के तनने है सही में बहुत सुंदर है की आ सुंदरो है देखे छियै एतेक बढ़िया संस्कारी ओहने घर के बेटी लाबी पुतोह करे लागी केना छियै नीक छी दीदी गई कते सुंदर लगे छी आइ अहाँ भौजी हमर माय नहि निकलऽ दै है बाहर बुझलियै कते बोरिंग लगै है ये छठी घाट में आइ हमरा या चलू ने फटक्का आनले छी फोड़ब चलू ने माय गे ई घाट अकेले छोड़ के जेबै सोना कुछो नहीं होते यत्ता यत्ता हमरा डर होइत रहे फोड़ब, पटाखा चलू ने से एत्ता फोड़ब फटक्का फोड़ब आ यहाँ के सासु देख ले तऽ फेर नहि बड़े देखत बाजत। ओकरा आबऽ से पहिले अपना सब चलि आयब चलू ने हाँ तऽ है इहो सब छिकै काकी सब ना चल ताले देखैत रहती ने चल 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 हम लेकिन नहि फोड़ब चलू ने हम फोड़ा देब। देखब काकी, हम सब आबै छी हँ चल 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 देखियौ फुलझड़ी। हां, ई आब एते मत ये एते फटका कतऽ से आनि लेलियै? ई हमर ई आनि देने छलै। माय गे, लाइटर नहि पड़ै। ये कते फटका है। की बरे हँ? अरे अरे, मगर चट्टे मुझा दैया ना, ऐसे मजे नहीं अबैया। ओते देर रहत कि चक्कर है ई सब नहीं, बेसी देर जे रहतै तऽ हमर साउस के पता चलि जेतै ने। आब देखियौ कते मजा एतै। जा। ये कलकतिया वाली पुतोह कहै छलै बड़ नीक हवे, देखियौ तऽ केना जाके पड़ाका पर कहबै। हँ ये, हँ ये, हमहूँ बाप सब रे, कहलियै, बहुत बड़ खतम निमन है, बड़ है। निमन है कहै छली हमसब, बड़ खतम बाप रे है। बाप, बुझन जाके केना डांस करे हे। डांस करे हे। मजा नहीं आयल, एकटा आरो फोड़ू ना। हाँ तऽ ले ना। एकटा यारो बुझियै, ल लो आय। हम अहाँके बढ़िआँ जगह नहि छलै देखने, अहाँ तऽ चमकै छी। जाइए बौआ, सोना चमकबे करतै ना। वाह। देखियो, आब देखियो, आब देखियो, जा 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 जा। ए हट, आते आते। मजा आ गेलै। अब एकटा चक्कर, अब एकटा चक्कर, हाँ, ये चक्कर। एते फटाका कतऽ से अनने छी किनके? हमर ये आनि देने है, कहल के तोरा जते मन हो तते जरा, तू तऽ अपने बड़का एहिके फटाका हल्का छै। उगा दियौ। रुक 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 रुक। एना। हाँ हाँ, आब देखियौ, आब केना के अतऽ राखू। तऽ ये हमरा डरो होइ है ये। ऐसे नहि डरायब। हाथ ने कोनो घूमऽ लगतै। तोरा सबके बाजार गेलो धागा गाय बेटा, ओकरा से नटुआ जकाँ तो नचै छै, नचै छै गाय, नचै छै। काकी आँय? मारै छियै ये। गोग तो नहीं आ निर्लज्जिया, केहन घर के बेटी है कि जान गेले, केना हमरा बेटा के लागी रहे फसलिए। हमरा सब केला मारलिए? तोरा एहि दुआरे जे मौगी छौरी सब नचैत रहते में तोरा बड़ मन लगै हो। काकी, ठीक है बेटी। भौजी कते नीक डांस करी है, एहन टैलेंट के अहाँ घर में छन नुकै ने। जूता नहीं हो, जूता मुंह ने ठुस देबो हम तोरा। एकरा भगतन भगतन तो भगतन कलकतिया वाली, अहाँ तऽ कहै छलै हमर पुतोह बड़ नीक है, बाप रे, बड़ डांस करे है, बाप रे बाप, डांस एते डांस करे करे है। गजब कऽ देलकै। हिला देलकै ना आंटी? सब कोई आगे गर्दा मचा देलकै। लड़को सब चलि पूरा गेलै। दुनिया में शोर चल के नहीं बाप रे बुझलिए। बाप। नटुआ के बेटी नचते नचते 10 घर झगड़ा लगैते, थुथना हम तोड़ि देबा हम। कहू तऽ। कनिया, एना नहि करू, तऽ कहलियै बड़ निमन छी अहाँ। आँय? आ से जाके भोग पानि कढिरियो ना बाबा। आइ के काकी, अते सुंदर पुतोह के केना घर में नुका के रखने छलियै? तोरे एहन कुत्ता के लागे कुत्ता रे पाछा पड़ि जाय। एकरा डांस इंडिया डांस पठा दियो, देखियो जीत के आता है। भऽ गेलै, जो ना बाबू के कहियो लऽ जेतौ। गजब टैलेंट हवा हमें तऽ। हाँ, ये हमरो सबके सिखा दे। चान सन के मुंह लऽ कऽ जे हमर बान मारले कि ना तऽ तत मार मारबो हम। नहि। चल घर। भरले भरले नहि ओते निकले दै छियै। नहि निकला दै छै, नाथ जकाँ नाथ कऽ दीदी रखने कतेक रहै छै। पछाड़ी पड़तै जाके लड़का सब, बाप रे, तेना डांस करी हवे से रे, मुँह चमकबै छी केना के हमरा। गा तो कैला गदैया गदैया। की के तो कैला मुंह दूसै छी नहीं गाय? मारियो, नहीं मारियो, नहीं मारियो। नौटंक लगा कऽ धऽ देने है अपने छाड़ा, कतऽ ने कतऽ है, विदेश ने गेलै कि कथी, एगो कलेश गाय भैंसी के धऽ देलक, हमरा दिन राति चरबा पड़ैया, बजबा पड़ैया, ई तेहन आदमी है। हम सब चल, कहलियन कि कनिका सब बड़ नीक है आ से जाके मार खिया देलकी। सुखलैया तोरा हम कथी छलुआ कहने? आँय, जाउ घाट पर बैठ कऽ रखवारी कर। हाँ तऽ अपने उन्हें जरा हम सब नटुआ हेतै ने। छलियै। आ कथी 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 तकै छै? आँय, कतऽ घर है? आँय? ककर बेटा छै? आँय? नितिन, चल ना। ककर बेटा छै? चल ना। जा निकल, चल गोलकता। मजा आ गेली आइ। भौजी, जाइ छी। जो ना, जो ना, मुँह कनिका सुन्दर की भेल? तऽ कोठा पर बैस कऽ तऽ सबके देखबही बनरनी के बेटी बनर कहै छै भक्तन का चल तोरा आब हम नाच कऽ रखबौ हन एक राति कनिका बाहर भीतर गेली कि नाचऽ लागल नाचऽ लागल चारू जोजन सुझबऽ लागल घरमे बंद कऽ कऽ हम रखली नहि तऽ फेर हमर नाम नहि चल आइ दिनसँ घरसँ बहरा जे निकलबे तऽ मुंगरी लऽ कऽ टांग हम तोड़ि देबौ से कहि दै छियै छठि देखऽ लए छलै मेकअप कऽ कऽ छाड़ा सबके देखबा लए तऽ कथी कनिका एन्जॉय नहि करू एन्जॉय होइ है नैहरा मे तऽ नचबे केली अखनी कथी नचबे तो नैहरा में तऽ बच्चे छली अभी जवानी एलै तऽ नहि एन्जॉय करू बुढ़ारे में करू अही सन गई तो या तऽ जवानी के तो एन्जॉय करै छलै हँ निर्लज्या कहीं के लाज नहीं होइ है लाज नहीं होइ है निर्लज्या जो निकल घर में जो छठ के घाट पर गेलै तऽ कुट्टी कुट्टी कऽ देबौ तोरा गदैया के कते सेतन दै छियै कते दाबन दै छियै हमरा एहन साउस नहि कि ओकरा एहन पुतोहु नहि हम भन फेलियै पुतहुआ से छड़ा के फोन करै छै लऽ जेतै उठा कऽ अपन डिबिया के मूड़ी पर धऽ कऽ बारैत रहतै लेसित रहतै।